सर जी और खुशीलाल जी जे एहि 4 नंबर से जे शहीद भेलै, ओकर बारेमे हमरा एहिठिना बेसी नहि कहऽ पड़तै। अहाँ एहि गाम ठामके ई व्यक्तित्व सब छलै। और हम जहिया जिला समन्वय समिति के चुनाव भेलै और जिला समन्वय समिति में 36 आदमी वोट गिराबै छै, 18 टा नगर पालिका गांव पालिका के मेयर, अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख, 36 टा वोट के जिला समन्वय समिति होइ छै। और जिला समन्वय समिति में निर्वाचित भेला के बाद फर्स्ट निर्णय माननीय न्यायाधीश साहब रहे, तपाईँ समन्वय प्रमुख जी, तपाईँले एउटा निर्णय लिनु पर्यो, आजै अहिले लिनु पर्यो, भोलि के हुन्छ के हुँदैन हजुर अहिले निर्णय लिनु पर्यो। फर्स्ट निर्णय लिखलकै और हम शुरुएमे क्या कि हमरा बहुत बात सब थाहा नहीं रहे और हमरा जिला समन्वय समिति में जमा 10 लाख टका रहे, विकास के टका योजना 10 लाख टका रहे, तो हम फर्स्टे निर्णय कर लिए कि शहीद सबके एहि पैसा के कतौ न कतौ ओकर मूर्ति स्थापना करिए और शहीद के जे स्ट्रक्चर हेतै वो स्थापना करिए। और निर्णय करला के बाद हम बिहानी भर छपकी गाँव में एलिए, ओहिमे दिनेश यादव जी लगायत अखुनका मेयर साहब जे रहे ओकरो आरके लए के एलिए और जुगेश्वर जी से ओहिठिना बैठ के सलाह भेलै जे एना एना निर्णय करना छियै। और खुशीलाल जी के कुछ स्ट्रक्चर सब बनियो गेल रहे, एकर मूर्ति राखे के काम मात्रे बाकी रहे और नागेश्वर जी के काम शुरुए से होय के अवस्था में रहे। तो प्राविधिक बात सब हमरा ओते बेसी बात थाहो नहि रहे, ताहि लए कऽ हम प्राविधिक पठा कऽ ईसब कहलकै बौआ सब ने अपने जे सहयोग करबै कए दियौ। प्राविधिक पठा कऽ दूटा के मूर्ति लागल गेलै और नागेश्वर जी के जड़े से काम होइ छलै, ताहिमे जुगेश्वर जी बहुत सहयोग करलकै। और जिला विकास पुरना जिला विकास रहे, कुछ कर्मचारी सब एकरा तैयो ओ झोल पानी करलकै, ओ झोल ओहि कर्मचारी सबके कोनो कोनो नहि चलऽ देलियै, ओ तैयो 1-1.5 साल लगा देलकै मूर्ति आबैमे और मूर्ति लाबि कऽ स्थापना भेलै। से बात अपने सबके हम जानकारी कराबै लए चाहलियै। और आइ ओ दिन छियै जे नागेश्वर जी नहि लागै छै हमरा अहाँके बीचसँ मरि के गेलैए, शहीद कहियो ने मरै छै। और पहिला हमरा एहिसँ पहिला एहिठामके गाउँपालिकाके अध्यक्ष फोन करलकै सभापति जी कतेक लाम एबै, तऽ हम कहलियै जे हमरा एकटा मीटिंग छै, हम तुरन्ते चलि आबै छियै। आइ हम ओकरासँ कुछ बात करतियै, कुछ बात राखै लए चाहतियै, लेकिन एहिठामके वक्ता साथी सब कहलकै माला दए कऽ ओकरा दोसर कार्यक्रममे चलि गेलै। आइ एहि शहीदके बदौलत आइ ई रुपनी गाउँपालिकाके अध्यक्ष कहाबै छै और एहिठामके लोग, एहि वार्डके लोग ओकरा भारी मत देने छै। और काल्हि एकटा ओ गाउँपालिकाके अध्यक्ष नहि छियै, ओ एकटा सरकार छियै और स्थानीय सरकार छियै। आइके दिनमे कमसँ कम ई लोकसभा पार्टीके नेता से ओकरा जे छै आइके दिन घर घर दीपावलीके मनाबैके एकटा कार्यपालिका से निर्णय कए कऽ देबाक चाही। और ई रुपनी गाउँपालिका आइ एकटा दीपावलीके रूपमे प्रत्येक वार्डमे मनैतियै। और हम अहाँ सबसँ आग्रह करबै आबैवला दिनमे गाँव छियै, विभिन्न पार्टी छै, दीपेश भाईजी कहलक कांग्रेस हेतै, एमाले हेतै, सब पहरिया पार्टी सब छियै, लेकिन एकटा ही मधेश के बेटा शहादत भेलै, गोली खा कऽ मरल छै। तऽ हम गाँव सबसँ आग्रह करबै, विभिन्न पार्टी में लागल छै, लेकिन औजका दिन कम से कम नागेश्वर जी के घर घर में दीपावली केना मरतै और ओ मरो में हमर आइ ओकर आत्मा के चिर शांति भेटतै, से अपने सबसँ अपेक्षा राखै छियै। और आबै वाला दिन में एकर एहन एकटा कार्यक्रम करियौ, धूमधाम के साथ कार्यक्रम करियौ और ओ कार्यक्रम हमरो जे सहयोग करऽ पड़तै, हमरो जे कहबै तन मन धन से करै तैयार छियै। और हम आइ कतनो कहबै तऽ आइके दिनमे कमे हेतै। हम जिला समन्वय समितिके ओरसँ और व्यक्तिगत अपनो ओरसँ नागेश्वर जीके भावपूर्ण श्रद्धा सुमन अर्पण करैत हुनका बाल बच्चाके आत्माके चिर शांति माता भगवती से प्रार्थना करैत हम अपन मंतव्य कहि छी। धन्यवाद। गीता जी ठीक छै, चलि एलै, चलि एलै। सब कोई देखिए ना। फोटो खींच तू नहीं फोटो खींच दे, अरे ओकर फोटो खींच दे। ओकरा बोलाबी ने ओतै छै। दादा बरसू यादव। दादा दादा बरसू यादव जी। कार्यक्रम के अध्यक्ष जी उनके परिवार से वो संबंध देवनारायण यादव। देवनारायण यादव जी। ये गाड़ी यादव को धन्यवाद। धन्यवाद।